सबती धान के बिच्ची पड़ल ये एको गो आयल नहीं हन जाऊँ। बाप रे बाप, एहनो होइ छै, सब उखाड़ि देलक हन, अभी तक नहि आयल हन। कादो करवा देलक हन पूरा खेत सबमे, अभी तक नहि आयल हन। बुझती देबै के एबो करैए सेहो नहि आयल हन। सौंसे बियो सब देबै के छिड़िया देने है धानक बिच्ची सबके, एक जगह जमो नहि केने यऽ। एना लेबै के कोइ उठा लेत हमरा खेतक बिया के। अखन के हम फोन करै छी धरा के, तब एकरा पता चलतै। हेलो सुभाषिनी देवी, किया नहि आए हैं? सब धानक बिया उखाड़ लिए आ छोड़ दिए सबके संग करके आइएगा क्या? बुझ रहे अथी है क्या? उखाड़ लिया हो गया, मालिक कतौ जाए अथी जाए, पैसा देবে तो कहते तुरंत लाइए, आ पैसा ले लिए तो अपना छोड़ दिया पूरा बिया उखड़ रहा अपन। कादो बैठा तो हमको बैस रहा है, सख्त हो गया। बाप रे बाप, आइएगा रे कि नहीं आइएगा कि बेइज्जती सुनिएगा हमसे? आइए कि ना हम बता देंगे, नहीं आइएगा तो। हाँ बाबू ठीक है, रखते हैं, आइए जल्दी। बाबू है। हाँ बा। कहलिया की हाँ हम दोनों प्राणी जा रहल छिया बाबा धाम। हाँ ता किछु पाइ है त दहक ना। अखन हमरा लग पाइ कि चालू छै पाइ। बाबूजी एना कथी ला बजै छथिन? तऽ बजबै नहि ना। फेर देख। फेर की देख? बाबा नगरिया जाय आइ ला हो। मना करै है। लोक बाबा धाम जाए है तऽ कोई आइ तरीक मना केलकै? लोक रिनिया महाजन मांगला है जाए तऽ रिनिया महाजन वाला दऽ दही कन पैसा। हाँ तऽ जो मांगि ले आ तोरा से हम मांगे छे, तोहर बेटा छिया, आ तै पर तोरा दऽ नहि होइ है। दहक ना। कथी के दिए रे? कथी हमरा लग नहि छौ अखन, हम खेती बाड़ी करब, तोरा देबो हम पाइ देबो। एते जे कमाइ छथिन से की करै छथिन? बात करैया ई, देखक ना हमरा पर देखैया। एते जे हमरा कमाइ पर छथिन से की दिनकैया। करै छथिन? लेथिन पैसा। धान रोपनी करब से न पाइया हमरा, अपने केना रोपिया से हमरा टेंशन। दाइ के दाइ सबके बाबा कमाइ धाम रखैया, देखैया। देखियौ केना बजैया। बाबू धान कनाइतो रोपेबे करतै, लेकिन सावन के पावन महीना चल रहल है, बाबा धाम हमरा जाय के मन भेल दुनू प्राणी के, आ जा रहल छै, तू मना कथी लए करै छह? सबसे बेसी धान रोपनाइ छै, बैस के खेबै से कतऽ से खेबै? ओनाहिते होइ छै। अरे आगे पाछे धान रोपेबे करतै। हाँ, हाँ, बाबू। तू तू आगे पाछे जाइत रहिया। या बाबूजी भरि कहलियै गाँव के लोक सब जाय जाय दे ना बाबू। भरि गाँव के जाइ छी तऽ हम नहि देखै छियै सपना दोसर के, हम अपन सपना देखै। एकोटा रुपैआ नहीं है, कम से कम 5000 रुपैआ दऽ दे। 5000 हम जाइ छियै ककरो ओहि जे ओकरा से मंगरुआ से पाँच मांगि लेबै। हजार में की होतै? कम से कम 10,000 रुपया लेबै अभी बाबूजी से। 10,000 अहाँके की बुझाइया? के मोगी 2000 1000 रुपैआ दै लए तैयारे नहि होकर, आ तऽ कहै छी 10,000। 10,000 ले जा। देतै ना, देखियौ ने केना नहि दै है बाबूजी। पाइ दऽ दै छी, की कऽ लेबै अहाँ? पाइ हम देबै छी कथी साथ में। बाबू हम कुछ नहीं करबा तोरा। अरे तू हमर केना बाप दऽ दै छह, छी? हम बाप तोहर के बेटा किया छियह। की दैया? इज्जत करै छी कन्या जान के, क्या बुझै छी अहाँ की? अरे छोड़ा ना हमरा बहू के बात छोड़ा। कथी समझा बाजै ले छै क्या? तू से कथी ने? हटना के मुगी। नहि तऽ पाती पाती हम काटि देबो से कह दै छियौ। बाबू छोड़ा ना ई सब गप, हल्ला फसाद नहीं कर। चल चलाओ के बेरिया में ई हल्ला फसाद हमरा काय नहीं काय निक काय लागे। काय करैया? हरर खटखट करबाक बिसा जा है कल लोग। बिसा जेतै तऽ तू सोच, हमरा नहि ये, तू सोचल कर। अरे पाई देबा कि नहीं सोहार देबा? पाइ नहि देबो। ये देखा हमरा मुंह से धोती कबला के- गारि सुने ला। धोती के गठरी में पाइ रखल है, निकालू। धर तो। लऽ ले। धर बाबू लब लब। तोरा आलुआ लेबै? आलुआ हमर आलुआ लेबै कि सुथनियो लेबै? हे बेसी पागला ना सो जाय अखन त हम खा। तू बेसी बजबै तऽ पटक देबो रे। की बुझै छी? कोन मनाबा हम बाबा धाम अखन जा रहल छी, तीरथ करे ला जाइ छी, बाबा के दर्शन करे ला जाइ छी, ते छोड़ै छी। की करबी? नहीं त अखन त हम सोझे बाजार दैतिया। फरिया भी, फरिया भी दे। बुझियो बुझियो छोड़। फरिया भी रे। लड़ै ला के त संसद बाबूजी हमरा सबके शान झगड़ा बाबू। नहीं करे के है। अत्ते बैठे ओकरा ओकरा दुनू के पीट। बुझियो बुझबही? देखै छियै हमरा बाबा धाम जेबै कि बाबे धाम? हमरा तोरा तऽ कोन होइ है कना खै के तोरा तऽ के बुझ- तू की हे! बुझै छी? तू की बुझै छी रे? की बुझै छी रे? लड़ै ला या लड़ै ला। या। तू शान सुनू ना। तू शान मानबा। शान हैया तो हम कलकतिया खै देम तो। लड़ाई झगड़ा नहीं करू, लड़ाई झगड़ा नहीं करू। जाय बुझै छी? चल में बाबा के नाम लेके चलू। गोठिया दऽ देबौ तोरा। छोड़ जमा कर। छोड़ू, नहीं देते पैसा त नहीं देगी। हम तो जेबे काबर कर छौ? हम तो जेबे कर। साले। चलू। नहीं देते तऽ जेना हम सब नहीं जेबै बाबा धाम। के बुझैया? आँय? बोले हलुआ लमे हम। देख लियो देख लियो। आलुआ भर भर का फेर मारे लगबै हम। शरम नहीं लगै छै हुनका? हमरा कथी के शरम लागत ये? लास्ट तरह धो के पी लेथिन। छी। या या छोड़ दे भैया। नहीं झगड़ा करू बाप रे, छोड़ै छियै हम तोरा। तू हमर बेटा के तऽ घसते लगबा खन हम। तोरा घसैत दे बुढ़ी। हमरा पातर है बुझे है। अरे खेल हेतै, इएह दुआरे हम जवान करै छियै। चल गा मुखी चल, नहीं दे दी पैसा, छोड़ दी। एहिर के पैसा पर हम जिए छी। हमरा घर वाला नहीं कमा के देता, भूखे मरब हम तो। भूखे मर। बाबा दियो के धानि देलक, खाली धान कर जा। चल पैसा के राख दियो। काटि देबो काटि। अखन पाइ है तऽ पाइ पर ताव देखबै छ आ पाइ पर बतियाइ छ। आय बतियेबै नहीं, तऽ नहीं, नहि। ठीक छै, ठीक छै। दऽ देबा छौंक के हम सब खाइ ले। तोरा दऽ देबो ने, लऽ लिहे आब। तोरा बाबी दऽ देबो, दऽ दै छलो से दऽ देबो आब। चल भाग। चल चल जो भाग भाग, भाग तू जल्दी। हर हर खट खट कऽ देलक। चल लगे। पाइ ले आयल हन। या झूनालाल बाबू छिया। के? या झूनालाल बाबू। की भेल यौ? यौ महाराज। हाँ। सबटा आदमी के खेती जोता गेलै। हाँ कहू। रोपा हुआ गेलै आ यहाँ के अखन तक जे खाली बिया उखड़ल ये। आँय? यौ, जौन रोपे सब बनै के- कयल हन। जौन सब बिया उखाड़ि देलक हन, हाँ, अभी हाँ। तक नहि आयल हन। बुझियौ बुझियौ। कखन यौ बिया सरकार। उखाड़लक हन? यौ सरकार, कखनी जेबै अपने बाबा धाम? अहाँके परसुए कहने रहू। हम नहि जायब बाबा धाम, हमरा नहि जायब पाइ कौड़ी यौ। जा जा। आइयो अहाँ जे वचन देलियै जे हमहूँ चलब, तऽ फेर की भेल? देखियौ, हम तऽ पूरा तैयारीमे छी का। अहाँके पाइ कौड़ी यऽ, हमरा नहि यऽ पाइ कौड़ी। अखन एको रुपया नहि यऽ। यौ केना रुपया से हम सोचै छियै। अखने साँझ के 8 बजे ट्रेन है का, बुझलियै? 8 बजे ट्रेन है। हमर दूध लै छलियै से पाइ दियौ हमरा। अरे वएह तऽ हम लऽ के एलहुँ हन सबटा पैसा। हैं, चारि चारि पाँच महीना के दूध के पैसा हमरा पास ना होत। हाँ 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 हाँ। 10-15 हजार रुपया लऽ के एलियै हन, अखनी लेब? अखन हम केना लेब यौ? हैं? अखन तऽ हम कतऽ रखियै? बुझियौ बुझियौ। एते रुपया हम रखबै कतऽ? यौ सरकार, तऽ कखनी जेबै अपने, कखनी जेबै? अखन हम नहि लेब पाइ, अहाँ अखने राखू अपने। अच्छा हम ठीक है। दऽ देब हमरा। ठीक है, हम अखने राखि दै छियै का, लेकिन चलबै कखनी बाबा? हम नहि जायब बाबा धाम सँ। बुझियौ बुझियौ। यौ सतघरिया से आ ठाकुरबाड़ी से तिन्ही टोला पर का मसोमातपुर का सब बम इकट्ठे जेबै ना? हाँ। हम नहि जायब, अहाँ जायब तऽ जाउ, मगर हम नहि जायब। जा जा जा। जा जा, की करै छी, हम नहि जायब। अरे कीर्तन भजनिया में जे है एकेटा यहाँ बेटर गबै छै का बाबा के भजन आ बाबा के नचारी। हमरा नहि यऽ टाइम यौ, हम नहि जायब। हे हे यौ सरकार, यौ खेती बाड़ी आ ई धान रोपनी तऽ होइते रहतै, लेकिन कम से कम जे है बाबा के साल में एक बेर गुणगानो तऽ कऽ लियौ। वो गुणगान करबै तऽ रुपैआ रहतै मनी तब ने यौ। तऽ उएह दूध वाला पैसा हम दैए रहल छी ना। आ तोते हम दूध वाला पैसा लोग हम खेती में लगेबै कि की करबै? हम पहिले ई देखबै ने यौ। छोड़ू ना। आँय, अरे याई चलबै आ परसू तरसू तऽ पहुँचे जायब, तब जाके खेती कऽ लेब। नहि नहि, हमरा बुते नहि हैत जेनाइ। हम हे, पहिले हे, ई हे, देखबै, एक देखियौ। भोजन करबै से देखबै। देखियौ, स्पेशल सीट अहाँके हम छेक कऽ रखने छी। हम नहि लोभ नहि करै छी स्पेशल सीट। हे देखियौ, हे हे देखियौ, हम चाहै छी कि मरे से पहिले जे यहाँ जे है एक बेर बाबा के दर्शन कऽ लियौ। आ हमरा की कहब यौ, एते तऽ हमहूँ बुझै छियै। मरऽ से पहिले हम अपने चाहै छियै दर्शन कऽ लू। देखियौ। अखन तऽ मरि जायब यौ। छाड़ा मारा जाइ है से आ मौगी मेहर जाइ है से आ हम अहाँ जेबै से बात किछु आओर होतै। अपना सब कीर्तन भजन करते जेबै तऽ बाबा के नगरी गनगना जाइ है का, बुझली? चल ओ। चल बुझियौ। नहीं ना, हम नहीं जायब। कते ले केना के लेटा गेल धोती सब पूरा यौ? ई एहिमे अथी के लिए से बैसू ने। बुझियौ की बैसू हम? आँय की बैसू? गंगा जल, गंगा जल एहि गेलन में लेबै ना? हाँ, से तऽ लेबे करबै गंगा जल। बुझियौ बाजू बाजू। थाकि गेलहुँ वहीं जेके तते जौन सब तबाह कऽ दैया ने, परेशान। यौ टाइम टेबुल नहि आबैया से खेत में आबऽ पड़ैया से। जौन बन तऽ बुझियौ जे लाट साहेब भऽ गेलै आइ काल्हि के युग में, बुझलियै? बाप रे बाप। हम जे खेती रोपेने रहियै। हेलो। बुझियौ। अबै कि नहि अबै यौ? हमरा बे के खेते में फसेने रहबै, खाली अपन टाइम बुझै छियै। इएह पर हम की नहि करब दशा। जेना पाइ देलू तेना बेटा पाइ बोकरा के लऽ लेबा। यौ झुआलाल बाबू, इधर आओ, इधर आओ। यौ, अहाँ के जौन नहीं सुनै है ना? हाँ। त लाओ, हम जिनका से रोपेलियै हन ओहि जौन के हम फोन कर ठीक छै, ठीक छै, करियौ ने। लाओ, काटू ओकर। हाँ, काटू। दोसर नंबर धरैयौ ने। बुझियौ यौ सरकार, एके बोलिए कहलियै आ ये ले सबटा खेती धाई धाई रोपि देलकै, बुझली? हेलो। हेलो। बुधिया सर। आहा हा, मालिक, मालिक। हाँ, हम ढोरहाई मालिक बजै छियै। आहा, अखन हम बड़ बिगवा में छी। हमर बिगवा में छै रे बौआ, एकटा हमर मित्र के खेती अखन तक बाकिए है, बुझलही? आ नहि तऽ मालिक। पड़ता खेत मुंह बेने है। आ कल्टीवेटर लऽ कऽ जोति देबै। आ हा हा हा, जोते के नहीं है, खेती रोपे के है। आ मालिक, कै बीघा छै यौ? बस, क्या बीघा है यो? 4 बीघा छै। 4 बीघा है बौआ। आ ठीक छै, रोपा जेतै। हाँ, 12 आदमी के लऽ कऽ चलि आ। आ चाय पानी मालिक के कहबै अलग से पाइ दै लए? अच्छा, सब व्यवस्था भऽ जेतै, चाह पान होतै, खाना पीना होतै, आ ऊपर से दूटा मालदह आम सेहो भेटतौ। आ हा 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 हा, मालिक, तब तऽ आइ राइते मे रोपा देबै। ठीक है, ठीक है, ठीक है बौआ। हे, हम देवघर ओना जा रहलियै हन। आ मालिको जाइ छथिन? हाँ। जिनकर खेत झुनलाल छै। झुनलाल मालिक हमरा संगे जा रहली, जा रहल हन, बुझलियै? आ एक बेर बात करा दियौ। अच्छा, बतिया लियौ, बतिया लियौ। हेलो। हेलो। हाँ। मालिक। हाँ मालिक। आ कहलहुँ जे चाय पान के पाइ दऽ देबै? सब चीज के देब, ओहिके कमी नहि करब। ठीक छै, देवघर जाइ छियै? आब रोपा जेतै तऽ जेबे करबै। आ इएह राति के हमरा टेंशन आ छलै। रातिमे हम रोपि देब, अहाँ देवघर चलि जाउ की? ठीक छै, ठीक छै, ठीक छै। ठीक चलि छै, जेबै। एबै तऽ दालि पाइ लऽ भात लेबै। तरकारी आ ओहिपर दूटा मालदह आम के चाही। अच्छा, देबै, ओहि लए ओहि लए नहि छै। ठीक। दालि भात देबै, सब्जी देबै, पापड़ सब देबै, ओहिपर से आम दऽ देबै। ठीक है, ठीक है, ओके कऽ दियौ, ओके कऽ दियौ। ठीक छै, ओके, राखै छी। आ मालिक। हाँ। कनिया लए एगो लहंगा चोली। ओ की बाजै छियै? अच्छा, दऽ देबी ओ लहंगा चोली, खुशी से हम दऽ देब। अच्छा, ठीक छै मालिक, रखू। ठीक छै। एहन जन हेबाक हाँ, चाही। सहिए मे अहाँ कहलियै। एक बोलिए कहलिए तुरंत तैयार भऽ गेलै। हाँ। आब चलबै देवघर? हाँ हाँ। चलू, चलू, तब देर नहि करियौ, सबटा आदमी तैयार भऽ कऽ बैसल है, बुझलियै? ठीक छै, ठीक छै। हाँ, चलू, ठाकुरबाड़ी में सब आदमी भीड़ लगेने है, बुझलहुँ? यौ, हमरा तऽ कपड़े नहि आयौ। कपड़ा नहीं है? हाँ। तऽ चिंता कोन बात के यौ, पैसा है तऽ पैसा पर सब कुछ भऽ जाइ है। चलू, ओतै सुल्तानगंज में जे है स्नान कऽ कऽ आ बढ़िया नवका नवका जे है गेरुआ रंग के कपड़ा खरीद देब आ पेड़ का तब चलब। ठीक छै, ठीक छै। ठीक है। हाँ। चल, चलू, बोल बम के नाम लिया, बोले बम, बोले बम, बोले बम, बोले बम। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। पूरा कीर्तन में करकरा दिए के बाबा के नचारी सब, बुझलियै? ठीक छै, ठीक छै। चलू, हम तऽ कहलियै जे यहाँ जेबे नहि करबै, लेकिन अहाँ सुनि गेलहुँ। चलू, चलू। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै? आँय रे, शक्ति में भक्ति है, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? तन मन आ धनसँ जे है बाबाके पुकार करियौ, हुनका हृदयमे जे है नाम लियौ हमेशा, तऽ कोनो जे है असम्भव काम जे सम्भव भऽ जाइ। देखलियै, एहि बेचाराके जाके मन नहि छलै, लेकिन दिलसँ हुनका पुकार केलखुन। अच्छा, देखियौ, मंजूर कऽ लेलखिन। आब जाइ छै दुनू आदमी धूमधामसँ देवघरमे नचारी गबिते, आ ओतऽ बोल बम के नारा तेना कर करेबै, बुझियौ पूरा देवनगरी जे है गनगना उठतै। की यौ? हाँ। हर हर महादेव।